मिथिलांचल के पेरिस कहे वाला नेहरा लोलबा चौक पहुंच चुकल छी आ एखन हम एहि चौक के इतिहास देखबे के लेल एलहुँ हन जे ई लोलबा चौक, एहि चौक के नाम किया पड़ले, आखिर कोन ओ व्यक्ति छथिन जे एहि चौक के एते डेवलप केलखिन, ओहि चौक पर आबि कऽ दोकान केलखिन और ओहि दोकान के बदौलत आइ ई पेौरा 20-25 गांव में देखबे सबसे फेमस चौक लुलबा चौक छै। तऽ अहाँ सबके एखन हम मिलबे जे ओ लुलबा, ओ जे विकलांग व्यक्ति छथिन ओ इएह छथिन और हिनके नाम से जे छै से चौक छै। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै, असल नाम जोगिंदर कामती। जी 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 हाँ। जोगिंदर जी, कते दिन पहिले अहाँ एतऽ दोकान केने छलियै? हम एतऽ अहाँके बहुत दिन केने रहियै, 50 साल से पहिले। 50 साल पहिले दोकान केने छलियै? जी जी, एक आना के मतलब बिस्कुट ठोक ठोक के एहि पाकड़ी गाछ में ठोक ठोक के जी, जी। हम बेचै छलियै। जी। बुझलियै, गरीब, बड्ड गरीबी आदमी छी हम, अखनो गरीबे छी। जी जी। हाँ, और की कहब अहाँके, तऽ परेश गाछी बिरछी एकदम बहुत छलै, एकदम जंगल में तपस्या हमही केलहुँ। तऽ और अकेले कोइ- अहीं दोकान केने छलियै? अकेले हमही दोकान केने छियै। आइ आइ अहाँके ई पूरा चौक अहाँके नाम से भऽ गेल छै। जी जी। केहन लागैया अहाँके? हमरा बढ़िया लगैया। बढ़िया लागैया? जी। लोक सब आबैया तऽ खोजैत हेतै सेहो के छथिन ओ, हाँ, हाँ, हाँ। यानी हाँ, हाँ, जिनका हाँ, नाम से चौक हाँ, छै। हाँ, हाँ, हाँ। तऽ की मांग करऽ चाहबै? हमर जानकी न्यूज एखन जे जिनका नाम से, जेनाकि हम सब एगो अभियान, जतेक दर्शक छी हुनका बता दी जे हम सब एगो अभियान एखन चला रहल छी। जेना अहाँ दरभंगा जेबै तऽ कर्पूरी चौक छै, तऽ ओतऽ अहाँके कर्पूरी जी के मूर्ति देखाई देत। ले जेपी चौक पर जेबै तऽ जेपी जी के मूर्ति देखाई देत। तेनाहिते हमर जानकी न्यूज ई मांग करै छै जे ई लुलवा चौक छियै और जे व्यक्ति के नाम पर ई चौक पड़ल छै हुनको मूर्ति एहि चौक पर बने। कियो बनवा के जी, चाही सही कि नहि सही बनवा के सही बात चाही? छै, सही बात छै। आखिर 50 साल से त्याग केलखिन, अकेले जी। दोकान केलखिन, आइ पहचान बनि गेलै लुलवा चौक। जी जी जी। तऽ हिनकर मूर्ति बनवा के चाही, बनबाक चाही ताकि सही ई बात छै। जीवित रह सकथिन आजीवन जी, लुलवा जी, चौक पर। सही सही बात छै, की? सही देखै बात। छियै जनता छै तऽ जनता सबसँ हम और बात कऽ कऽ सेहो अहाँके सुनायब। की नाम भेलै भाई साहब? की नाम भेलै? विनय कांत साहु। कतऽ घर भेलै? एहि लुलवे चौक पर। लुलवे चौक पर। की कहबै, लुलवा चौक पर हम सब मांग करै छियै जे ई जे छथिन हिनकर एगो मूर्ति या स्मारक भऽ जाय। स्मारक, हाँ, स्टैचू हेबाक चाही। स्टैचू होय के चाही। जी। हाँ। ठीक रहतै ना? बहुत बढ़िया। निशानी के तौर पर बढ़िया निशानी लगतै ना? निशानी रहतै। निशानी निशानी रहतै। रहतै। की कहबै, ई नेहरा के इतिहास बहुत ही हैवी छै। हैवी छै। हाँ। दू दू गो सांसद, पूर्व सांसद और वर्तमान सांसद दुनू के सासुर नेहरे छै। नेहरे छै। की लागैया नेहरा में विकास भेलै हन कि नहि? हाँ यौ, विकास भेलै हन। मिथिलांचल के पेरिस कहल जाइ छै नेहरा के। हाँ। तऽ ई लुलवा चौक के इतिहास एखन हमसब देखा रहल छी और चाहे छियै कि जे अब जिनका नाम से ई चौक पड़ल छै हुनकर एगो मूर्ति बने। हाँ, अवश्य बनबाक चाही। अवश्य बनबाक के चाही, नीक रहतै। एकदम नीक रहतै। देखलियै तऽ एखन हम लुलवा चौक पर अपने के आबि कऽ देखेलहुँ हन, देखायब जे ई चौक बहुत ही डेवलप छै। मार्केट आब कहू तऽ छै अगल बगल के 25-30 गांव के ई एक तरह से बाजार भऽ गेलै, मार्केट भऽ गेलै। ई रास्ता अहाँके धरौरा चलि जाइ छै और एम्हर देखबै ई रास्ता अहाँके जे छै से सकरी चलि जायत और बाकी चालू रास्ता छै। काफी एतऽ सवारी सब जे छै से आबैत रहै छथिन। कतऽ से एलियै भैया? जगदीशपुर से एलहुँ। जगदीशपुर से। जगदीशपुर से। ई चौक पर हमसब मांग करै छियै जे जे लुलवा चौक छै, जे लुला छथिन, जे हिनकर नाम से ई चौक छै, हुनकर मूर्ति बने। की लागि रहल यऽ, मूर्ति बनबाक चाही? बनबाक चाही मूर्ति। बनबाक चाही ना? बनबाक चाही। तऽ देखै छियै एखन बहुत लुलवा जो शिलान्यास केलखिन हुनके शिलान्यास भेल छै। प्रथम बेर हुनके दोकान छलै एहि पर। जी। हाँ जी जी। ताहिके बाद ओ बाजार अहाँके डेवलपमेंट भेल। गाछ में गाछ में कांटी टांग के बिस्कुट बेचै छलै। आब सुनियो ई लुलवा चौक के इतिहास, गाछ में कांटी टोकि कऽ बिस्कुट सब बेचै छलखिन, चाय बना कऽ बेचै छलखिन और आइ देखबै ई पूरा बाजार बनि गेल छै जे मिथिलांचल के पेरिस कहल जाइ छै नेहरा लुलवा चौक के। आउ हिनका से लास्ट बेर अहाँ सबके भेंट करबाबै छी। तऽ की कहऽ चाहबै आप जे और मतलब हमर दर्शक के की कहऽ चाहबै? हम जे मांग कर रहल छी अहाँके मूर्ति बने एहि चौक पर, हाँ। ओ ठीक मांग छै ना? हाँ, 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 एकदम बढ़िया। बढ़िया रहतै। हाँ, बढ़िया। और किछु अहाँ चाहबो करै छियै जे सरकार अहाँके किछु सुविधा, वृद्धा विकलांग पेंशन भेटैया? भेटैया, 400 रुपया महीना मिलैया। आब नीतीश जी कहलथि हन 1100 रुपया अगिला महीना से भेटत। अच्छा, और बढ़िया बात सरकार। लागैया जे भेटत? हाँ, अब से तऽ अब भगवान जाने। कि चुनाव छै तऽ ठकि रहल यऽ? भऽ सकैया, की करत नहि करता से सब वएह जानता। वोट ककरा दै छियै? वोट आब हम ककरा देबै? हुनके देबै ने, नीतीशे कुमार के। नीतीश कुमार के वोट दै छियै? हाँ। अहाँ सुनलियै नीतीश कुमार। तऽ एखन आबि कऽ हम एतऽ देखेलहुँ हन अपने सबके लुलवा चौक पर, इएह हिनकर एखन वर्तमान में दोकान छै। देखबै एखनो ही वएह शिखर सब, वएह बिस्कुट सब, वएह पेक पाकड़ के गाछो। हम चाहब कैमरामैन से देखा दियौ जे इएह ओ पाकड़ के गाछ छियै, जे गाछ में पहिले ओ ए काँटी ठोकि कऽ बिस्कुट सब बेचै छलखिन। आ देखबै काफी फेमस ए गाछ। चाहब जे एम्हर से कनि एम्हर से पूरा ई गाछ देखेबै। पहिले हुनकर दोकान एते छलै हन और एहिठाम बिस्कुट सब ओ काँटी ठोकि ठोकि कऽ एहि पन्नी मे एहिठाम लटकाबै छलखिन और बेचै छलखिन। देखबै सत्तू के दोकान सेहो बहुत पुराना छै। हमसब बच्चे से आबै छियै तऽ एतऽ पीबै छियै। तऽ एखन अहाँ सबके आबि कऽ लुलवा चौक के इतिहास देखेलहुँ हन। एनाहिते बनल रहू, हमर जानकी न्यूज के फॉलो कऽ लिअ चैनल के और सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के शेयर करू और भी जे मिथिलांचल के इतिहास छै, जे धरोहर छै, अहाँ सबके एनाहिते देखबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद।